बहुत बहुत धन्यवाद आ स्वागत। हम जानैत छी कि अहाँ एहि बातक लऽ कऽ आगाँ बढ़ि सकलहुँ हेँ। हम इएह कहब कि हमरा बुते जे किछु हैत से हम करब, अहाँ बुते जे किछु हैत से अहाँ करब। ई मनुख जातिके स्वभावमे होयबाक चाही। मुदा निष्कर्ष आबैए खोजबीन करलाक बाद कि हमरा सभक स्वभावमे ई बात बहुत कम अइ। जँ किनको किनको लग ई स्वभाव छनि भी तऽ खाली देखावाके लेल ई बातके बाजि दै छथि कि हमरा बुते जे किछु हैत से हम अहाँके लेल करब। विशेष कऽ कऽ लोग एक बात बाजैत छथि कि हम अहाँके लेल प्रार्थना कऽ रहल छी, मुदा जँ सचमे अहाँ हमरा लेल प्रार्थना कऽ रहलहुँ हेँ वा हम अहाँके लेल प्रार्थना कऽ रहलहुँ हेँ तऽ अहाँके जिनगीमे वा हमरा जिनगीमे परिवर्तन किछु किएक नहि भऽ रहल अछि, देखाइ किएक नहि दऽ रहल अछि, एकटा बहुत पैघ प्रश्न चिन्ह सन्मुखमे आबि कऽ ठाढ़ भऽ जाइत अछि। की अहाँ एहि बातक ऊपर कहियो चिन्तन कयलहुँ? अनेरे लोकके ई बात तऽ नहि बजबाक चाही। अनेरे लोक एहि बातके बाजि दैत छथि कि अहाँ बुते जे हैत अहाँ करब, हमरा बुते जे हैत से हम करब। याकूब एहि बातक लऽ कऽ बड़ गम्भीर छथिन आ ओ कहैत छथिन कि घमण्ड कोनो बातके नहि करबाक चाही। मान लियौ पिता परमेश्वरक कृपासँ, प्रभुक दयासँ अहाँ बहुत पैघ पद पर आसीन भऽ गेलहुँ हेँ। अहाँ बहुत नीक जकाँ काज कऽ रहलहुँ हेँ। अहाँक लगमे एहन बहुत अद्भुत सब गुण अइ जे आन लोकमे नहि छनि। एहि बातक लऽ कऽ कहियो अहाँके घमण्ड नहि करबाक चाही, किएक तऽ याकूब अपन पत्री तकर 4 अध्याय 13 पदसँ लऽ कऽ 17 पदमे एहि बातक बड़ नीक रीतिसँ बतौने छथि। ओ बाजैत छथि कि घमण्ड मनुखके नाशक दिस लऽ जाइत अछि। मान लियौ अहाँ कोनो कारणे बचि गेलहुँ तऽ अहाँ जानि लिअ, अहाँ बुझि लिअ कि निश्चित रूपसँ अहाँके विकास समुचित नहि हैत। जिन्दा तऽ रहब मुदा विकास समुचित रूपे नहि हैत जतेक होबाक चाही। तहन प्रभुके भक्त भेलाके कारणे, हुनक धियापुता भेलाके कारणे, हुनक संगतिया होयबाक कारणे हमर दायित्व अछि कि एहि बातक हम अहाँके बता दिए कि अहाँ कहियौ कि जे सब बात प्रभु बाजने छथि तकरा अहाँ अपन जीवनमे लागू करू आ अपन जिनगीमे लागू कयलाक बाद जे सबटा चीज अन्दरसँ निकसि कऽ आबैत अछि तकरा अहाँ उसकाबैत रहियौक, जाहिसँ प्रभुक महिमामे, प्रभुक अनुग्रहमे अहाँ बनल रहू आ हुनको काज होइत रहनि, अहूँक काज होइत रहैक। मनुख जातिके एहि कारणे विशेष रूपसँ सृजन कयल गेल छनि। जतेक जीवित प्राणी एहि धरती पर छथि, ई दुनियामे छथि, ओहि सबमे से मनुख जातिके बुधियार बनाओल गेलनि, तकरा पाछाँ इएह कारण अछि। यशायाह के पोथी के जहन अहाँ पढ़बै तकर 43 अध्याय ओकर 21 पदमे एहि बातक बताओल गेल अछि कि अहाँ के एहि दुआरे सृजन कयल गेल जाहिसँ अहाँ परमेश्वरके गुणानुवाद करियौक। एहि बातक लेल सृजन नहि कयल गेल है कि अहाँके बड्ड बुद्धिहार प्राणी बनाओल गेल और अहाँ घमण्डमे चूर रहै छी आ चूर भऽ कऽ चलै छी आ रस्तोमे आ बाटोमे खूब ऐँठ कऽ गप करै छी। एहन बहुत लोक छथि, हुनका अपन पद पर, हुनका अपन ज्ञान पर, हुनका अपन बुद्धि पर, हुनका जे किछु प्रभु देने छनि ओहि बातक ऊपर बड्ड घमण्ड भऽ जाइत छनि। एक गोटे हमरा कहलखिन कि हम तऽ स्वयंसँ मेहनत कऽ कऽ एहि सभटा बातके अर्जन कयलहुँ हेँ, तहन हम प्रभुके गुण किएक गाबियनि? हुनका हम कहलियनि कि मानि लियौ कि अहाँके देहीमे जे सामर्थ्य अछि, अहाँके जे ज्ञान अछि, जँ प्रभु ओहि दुनू बातक अहाँसँ छीन लेत तहन अहाँ की करबै? जहन एहि दुनू बातक अहाँके जिनगीसँ ओ छीन लैत छथि तकरा बाद अहाँ की करबै से कहू। तहन ओ चुप भऽ गेलखिन। हम हुनका कहलियनि कि जे किछु अहाँके लगमे अइ तकरा लेल प्रभुके धन्यवाद दियौ आ घमण्ड नहि करियौ आओर वएह बातक उपयोग परमेश्वरके महिमाके लेल करियौक। मान लियौ अहाँ खूब नीक एकटा लेखक छी तऽ अहाँ जरूर लिखू, कमाइयोके लेल लिखियौक, मुदा परमेश्वरक लेल जरूर लिखियौक आ हुनका अपन लेखनमे प्रथम स्थान जरूर दियौक। जहन एहि काजक अहाँ केनाइ आरम्भ कऽ देबैक तऽ अहाँ अव्वल भऽ जायब, अहाँ ऊपर चलि आयब। एहि बातक हम बहुत बेर देखने छी। मुदा घमण्ड कऽ कऽ अहाँ किछु नहि करि सकलहुँ हेँ, अहाँ बुते किछु नहि हैत। घमण्ड करलाक कारणे अहाँ बुते किछु नहि हैत। अहाँ किछु नहि कऽ सकलहुँ हेँ। एहिठाम याकूब बताबै छथिन 17 पदमे, तकरा बाद 18 पदमे, तकरा बाद 19 पदमे ओ बाजैत छथि कि बहुत विनम्रतासँ, बहुत विनीत भावमे, बहुत सरल भावमे हरखित भऽ कऽ परमेश्वरक महिमा करियौक। जँ अहाँ हरखित भऽ कऽ परमेश्वरक महिमा कऽ रहलहुँ हेँ आर हुनक साथे चलि रहलहुँ हेँ तऽ अहाँके जिनगी बहुत गदगद भऽ जायत आर सब दिनक लेल अहाँ प्रभुके राजमे तऽ प्रवेश करबे टा करब, अहूठाम एहि धरती पर बड़ आनन्दसँ अपन जिनगी बितायब। अब हमरा विदा दिअ।